की हो चाचा? हाँ बउआ, की हाल समाचार है? ठीक है, राम धना दान। आम के बरबाई करे छा? हाँ नहीं, धिया पुता सब बड़ तंग करे वाला बैस रह गए, दू चार गो फल फड़ल है जल्दी खा ला तो हो जाए। हाँ कुछ घर खाली बनल है, ढालबो नहीं करला, कहिया ढालबो? ढाल में बुआ, ढाल में अभी कनी बरसाती भ गेलै ना, मिस्त्री आर के कहने छियै ढाल में पैसा है कब बुझलियै। बस गाँव घर में बुझे छी कोई न कोई आ जा है लिए ला, हम नहीं दिए ककरो बाले बच्चा के शादी है तो नीक बात नहीं है। सही बात छै। काका गोर लगै छियै। की भेल? चाची आउ बैठू। कहलियै ने घरे गेल छलियै ने तऽ घरे नहि रहलखिन। कहलियै ने कि हमरा बाबूके बड मन खराब छै, हमरा किछु पाइ चलैतक ने तऽ हम नैहरा से अइतियै तऽ कोनो उपाय कऽ के हिनका दऽ दितियै। नहीं कनिया, अभी पैसा वैसा पूरा हाथ खाली है, अभी पैसा वैसा नहीं है, अभी नहीं है पाइ। जाइ छै मकान आधा पर छोड़ देने छै ओहि ला। किछो छै तऽ दऽ नहीं, अभी बिल्कुल हाथ खाली है, नहीं है किछो। एना मना करै छलियै कतरो, हम इएह कहे आयल छलियै। अभी हाथ खाली छै बुझलियै, नहीं है। ककरो से लैयो के देना देत बहुत जरूरी छै। अब देखियो हम खुद मकान के रोकने छियै पैसे चक्कर में बुझलियै। बाबू के मन खराब छै से छिते छी, आ ओकरा बाद हमरा भतीजी के बियाह छै तऽ ओहूमे न्योता तऽ करही पड़तै। हाँ नहीं होतै देखथुन ना, हो जतै तऽ दऽ देतै। नहीं है घर में नहीं है, बुढ़ियो चाभी लग गेलै बाद है ओकरो हाथ खाली है, ककरो हाथ पर नहीं है, बुढ़ियो हाथ पर नहीं है। है तऽ दऽ दऽ चला। नहीं है बाबा, मजाक करबै, दूसरा गाँव के छै। ठीक छै। तगादा करे जे जाइ छलियै अपन पैसा मांगे एकरा घरे। हाँ त बारहन फेंक फेंक के मारे छै। पाली रे बाली, ऐसन आदमी है ये? हाँ रे, वही ला ने एक देलियै या उ पैसा तो हम बुइरे गेला बुझल। उ दिन हमरा याद है, हम भूल सकली जाले जीता रह ताले। देखे में कते सुंदर चाल छी चावल हाँ है। बुझली, ई मीठा मीठा बोली में आ जतौ आ बाद में बड़ बुढ़ जाए बुझली। अब इतना छोड़ याद है। ठीक है तो चल चल धीरे आबै छी कनी। चल बतैयौ, पूरा घर के काज करैत करैत अकेले हम परेशान भऽ जाइ छी। ई बुढ़वा के कहै छियै कि छोटका बेटा के शादी करत शादी करत, हुनका कान में जैसे लगैत रहै छै गुज्जी पैसा ले। हमर ई बात ई कान से सुन लै छी ने, हमर बात ओ कान से निकाल दै छथिन। बताउ, घर दुआर पूरा करैत करैत हमरा डाँड़ पिट्टी इकट्ठा होइत रहैया। हाँ आइ आबै छथिन तऽ कहै छियै फेर से। कनिया जी। हाँ आउ दीदी। की हाल खबर? बैठो। ए बैठो की सुनू ना। हाँ खाली एकटा काज छलैया। की काज? ओना तऽ हम ककरो घर अंगना नहि जाइ छी। हाँ से तऽ हम जानै छी अहाँ कतऽ खाली बाबू के हमरा ससुर के तबियत खराब छै आ भतीजी के बियाह छै से न्योतो चलि आयल छै आ की कहै छै जे बुढ़बा के इलाजो कराबऽ के छै। ज्यादा नहीं, हमरा 5000 रुपया चला दिया। पैसा? हाँ। पैसा दऽ देब। नहीं दऽ देब, ग्रुप उठाबऽ वाला छियै, दऽ देब। पैसा तऽ हमरा पास नहीं है, आर किछु लेब, सब्जी उब्जी बनल छै तऽ ले लियौ कटोरा में। हमरा के भिखमंगी नजर आबै छै, तरकारी आ दाल मंगने फिरै छी गिलास नेने। बताउ ई में भिखमंगी बने के बात की छै? हमरा पास पैसा नहीं छै तऽ हम कहाँ से देखियौ ने, कतौ राखल होतै कोनो काज ला तऽ हमरा दऽ दियौ देखियौ ना। घर दुआर हमर छै, कते दिन से भेज न रहलखिन हँ बाहर से पैसा, कैसे घर मेंटेन होइ छै से हम जानै छियै। एगो बूढ़ ससुर छथिन से तऽ दीदी जानबे करै छी। आ बन्हारी करके आबै परेशान छी, हमरा पाइ के जरूरी छै। दू दू टा टाँग एके बेर लागि गेलै ने। नहीं नहीं, ससुर के तबियत खराब भऽ गेलै बाबू के, आ की कहै छै जे भतीजी के बियाह छै तऽ न्योतो पुरना तऽ जरूरिये छै। किछु आर लेम तऽ बोलू, लेकिन पैसा ना, पाइ के जरूरी है तऽ पाइ लेके किछो की हम नून मांगैली अहाँ से नहीं देबै ना? नहीं दीदी, हम पाइ नहीं देब, पाइ नहीं है हमरा तऽ कहाँ से दे। दूध रहत ना तऽ अहाँके बोले के मौका दै छी। ठीक छी, जाइ छी। मुँह उठे तऽ पाइ मांगे चले तऽ जेना शर्मो नहि होइ छै, जेना लगै छै साँइ कमा कमा कऽ हमरे घरमे भरि देले है तैसे मुँह उठा के आ जेतौ पाइ मांगे ला। एगो तऽ पाइ ले ले से तऽ दे नहि पार नहि लगैया, दोसर पाइ मांगे चल अबै छै। पाइ मांगे जाइ छल तऽ हमरा गाड़ी दै छै, बेटा साँइके तारै छै आ पाइ लाबे अबैया। मारमे बढ़नी से कि 6 7 बढ़ना बढ़नी से झटिए तऽ बेगला। कहाँ छियै यौ? पाइ ताइ नहि देबै की? बउआ। हाँ चाची, की हाल खबर? ठीक छै चाची। कहलियै कि जे बहुत परेशान छियै के, तऽ कहलियै कि जे सब तर जाइ से नीक छै कि जाइ छी बौए लग चलि जाइ छी। कहलियै हमरा 5000 रुपैआ के बड़ जरूरी यऽ, भतीजीके बियाह छै आ की कहै छै जे हमरा ससुरके तबियत खराब छै, 5000 के जरूरी छै। है तऽ हमरा दऽ दी, दऽ देब। चाची हमरा नहि छै, अभी हम पाइएके लेल फोन केलियै, बुझलियै? ओहो जे छै से हमरो पाइ छै तऽ, लेकिन हम हमरा कोइ भेजबे नहि केलकै, हमरो तऽ पाइ सब मार्केटेमे लागल छै। तब कहाँ से दऽ दिअ ने, रहत तऽ हम देती नहि अहाँके। या तऽ दऽ दिअ, दऽ देब हम। बात बुझि गेलियै, अहाँ दऽ देबै, लेकिन हमरा लग रहतै तबे ने देब, हमरा खुदे पाइ नहि छै। बहुत जरूरी छै बौआ, है तऽ दियौ ने। रही तब हम देती पैसा, ऐसन कोनो बात नहि छै। ठीक। पुरनका पाइ 4000 रुपया रखनही, आ 5000 आओर मुँह कते हरियर छै। जाइ छी कर पैसा पैसा करे पर रख। हम बाबूके कहने छलियै कि हमरा से जरना नहि होतौ तोड़ल, तू अपने जा आ लेने आबऽ तोड़ के भनसा कऽ लिअ। बौआ छी? हाँ। एतऽ की करै छी? कोइ देखने छियै? हम अपन बापके कहलियै कि हमरा से नहि होता तऽ हमरा भेज देलकै जरना तोड़ै लए, उहे जरना तोड़ै छियै। ओ कहलियै कि कहू ने। बड़ा बड़ा आशा लगा के आयल छी बौआ। कहलियै कि हमरा ससुरके तबियत खराब छै काकाके, हाँ, आ हमरा भतीजीके बियाह छै, तऽ हम सोचली कि जे पाइ कौड़ी किछु हैत, 5000 रुपैआ हमरा चलाउ जे बाबूके देखाइयो देबै, आ तकरा बाद की करबै बहिन अथी भतीजीके बियाहके न्योतो पूर लेबै। काकी एगो बात अहाँ पहिले कहू, अहाँ जे हमर पिछला पाइ लेने छलियै हन से तऽ अभी तक देबे नहि केलियै, अहाँ फेर आ गेलियै हमरासँ माँगै लए। अहाँके कोइ देत? आ हमरे नहि, गाँवमे सबके पैसा रखने छियै अहाँ, केना देत अहाँके कोइ? व्यवहार जे है एके बेर बनावल जाइ है, बार बार नहि बनावल जाइ है, आ बिगाड़ैमे कनिको टाइम नहि लगे है। अहाँ अपन व्यवहारके पूरा बिगाड़ि लेने छी तऽ केना अहाँके केकरो कोइ पैसा देत? हमहूँ नहि दऽ सकै छी, हमरा पास पैसा रहबो करत तऽ नहि देब अहाँके। तऽ ककरो लेने छियै तऽ एहन थोड़ी छै कि पचा लेबै बुरा लेबै? पचेबे केने छियै कि कते दिन भऽ गेल पाइके, 4 साल 5 साल भऽ गेल, अभी तक देलियै हन। आ जहाँ हम जाइ छी चौक चौराहा पे तऽ अहीँके नाम कहैत रहै कि हमरा पैसा नहि दे, हमरा पैसा नहि दे। हमहूँ कहै छियै कि हमरो रखने की करबै? तऽ अहाँ एहन काम करबै तऽ पैसा, हाँ पैसा लै छी तऽ दियोके नाम जाइ, जब लै बेरमे जानै छियै कि पैसा ओकर लेलियै तऽ दियो बेरमे जानियौ कि ओकर पैसा हम देबै, लै से पहिले दिएके जानियौ तब पैसा लू अहाँ केकरो से। ठीके कहलियै बौआ, से तऽ हम भर गाँवके लोक से लऽ लेने छियै, आइ सबके दुहारी पर गेलियै यऽ। कोइ नहि देत काकी, कोइ नहि देत, रहबो करत ने पैसा तऽ नहि देत, कैला कि अहाँ पूरा व्यवहार खराब कऽ लेने छियै, सबसे पैसा माँगि माँगि लेने छियै आ देने छियै केकरो नहि पैसा, तऽ अहाँके के देत? कोइ एके बेर देत ना। ठीके कहलियै बौआ, कोनो आदमीके पाइ कौड़ी लै छै, पैसा उधार पैसा पालो लै छै तऽ ओकरा दऽ दिअके चाही, दऽ दिअके चाही। आ हम खाही पीमे किछोमे किछोमे सब पाइ उड़ा देलियै, पाइ एखनो गो ककरो देने रहितियै तऽ ने आइ कोनो आइ अहाँके हमरा अगर 10,000 लेने छलियै, अहाँ 1,000 देने रहितियै तऽ आइ हम देती रहै अहाँके पैसा, अहाँ तऽ 1 रुपया नहि देली ने हमरा, तऽ केना दू? देखियौ हम भर गाँवके पाइ लऽ के बैस गेलियै, आ दोबारा दोबारा लोक तऽ कहै छै करेजामे मुक्का मारि लेलकै कि हमर एके बेर बुरलै, लेकिन हम गेलियै यऽ माँगे दोबारा तऽ हमरा के देतै? अहीं सब देबै? कोनो नहि देतै, किएकि हम मुँह पका देने छी लोकके। दिअ लिअके व्यवहार होइ छै, एक बेर व्यवहार बनबै छै आदमी तऽ जिनगी भर ओ व्यवहार साथ दै छै, एक बेर बिगाड़ लेबै तऽ जिनगीमे अहाँके मरल पड़ल रहब, कोनो झाँकी नहि पड़ायत, 1 रुपैआ से मदद नहि करत। तऽ वएह हमरा संगे भेलै, तऽ जे गलती हम कैली से अहाँ सब नहि करब। जकरा से पैसा बदलनि लेबै पाइ कौड़ी तकरा दऽ देबै, आ देनी लेनी करू, ककरो बुरैयौ नहि। ठीक छै बौआ, जाइ छी।